बाप रे बाप, लहाय में तऽ बड़ हवो बहै छै यार, ठंडा तऽ लागै छै। लेकिन हमर घरवाली के एकटा छोटकी बहिन जे आयल छै, उ बड़ी हिटलर छै। देखे मे उ रहती तऽ ठंडा नहीं लगती। बोलबऽ पड़तै ओकरा। जीजा। अरे हल्ला हम करते हाजिर भए ओ गेलै। जे कहै छै ने, नाम लेते बंदा हाजिर, से हम छी, बुझली ने? अरे वाह! जीजा जी। आइ ना, हम आइ हम अहाँके अच्छा से नहा देबै। बैठ ना। कमे नीक से लगाब साबुन। एकदम नीक से नीचा से ऊपर तक लगा देबै। जीजाजी, लाउ ना। अरे वाह! नीक लागैया ना हमर हाथ पर एता? अरे वाह! जीजाजी। हाँ। ई दीदी दांत काट लेना है कि लाल लाल भऽ गेल है? लाल लाल भए गेल छै ना। रात में घास लगे बेसी की। बाप रे, पीछे में घसि दैया? केना घसि दै छै? अरे वाह, केना घसि दै छै? आय घसै छियै ना। अरे वाह! नीक लागे ने जीजाजी? आ मोल छूटे है ओहि लागा। एकदम, हाँ। बड़ी नीक से रगड़ै छी। नीक से रगड़ै छियै। इहो नीक से अहाँके अते नीक से, हाँ, हमर बहिनो नहि कहियो अहाँके ध्यान राखत। नहि, अहाँके बहिन ये ने खरकटल ये ने, अहाँ तऽ बाजि रहैया से बाप रे। लेकिन अहाँ आरे आगू मे कने। आगू अम्मा? हाँ। जीजाजी, हमरा नहि भींगायब, हम अहाँके नहा दै छी नीक से। आह, आह, अरे जीजाजी। वाह, सुंदरी! बाप रे, सोना पहिरले छियै, चांदिये पहिरने छियै। एकटा हमरा दे ने दियौ। तऽ अहाँके दो दए देबै। अच्छा सुनू ना। हाँ। आ देबै तऽ दीदी बोलत नहि ना? नहि बोलते, उ कथी लए बोलते? ओ नहि जाने के चाही कि एकरा हम तोरा के नाक में के बना लेबा, एकरा तोरा के कान में के बना लेबा। अरे वाह! के? चीज हमर या जीत वो का। हाँ, उहे बात ना। आह। की? कने के और सटू ना। बड मजा छै ने जीजाजी? सट के, सट सट के करे लगाओ ना। सट के। आ अरे वाह! आ हाँ, ऐना के लगाओ तो। आ पानी डाल दी? ए, रुकू ना। अरे बाप रे बाप, आब जार नहीं छै। नहि होइ छै ने? आ, हमरा करके नहा दै छै की? अरे वाह! कि आइ हाथ में ज्यादा ताकत होइ छै की? अरे वाह, सब कुछ, लेकिन यही हाथ अहाँ काम करै हमर छियै। यहाँ हाथ ज्यादा चलै छै की? बाप रे! जी, अहाँ जी। गर्दन में कुछ नहीं है। तैला ने कहले कि अहाँ दू दू गो पहिने छियै, हमरा एको गो नहि छै। आह! नीक लागैया ना? ओह! आह! जीजाजी। बाप रे, जार रहे से सब भाग गेल। हमरा नीक से पकड़ लेब, ठंडा लागत है की? अच्छा। हम अहाँके लगा दै छी। अच्छा, कोनो बात नहीं, लेकिन नीक से रख। की? जीजाजी। हाँ। अहाँ ऐसन साली ना ककरो नहीं देतै आ ककरो नहीं हेतै दुनिया में, अहाँ बुझलियै? जकाँ साली, साली है ज्यादा घर वाली। आधा घरवाली आ पूरा किया नहीं यो? आ पूरा हम मना लेबै ना। बना लेबै? हाँ, बना लेबै। आ पता हवे जे शादी जे भेल दीदी के, कहे दिन हमरा अहाँ एते पसंद रहे, एते पसंद रहे, लेकिन की करब, अरे हमर दीदी के वाह। रिश्ता छलै। मन दे छै कि जीजाजी। हाँ। अहाँ एहिठाम नहाय में 2-3 घंटा लगा दै छी की? देखै छियै, दीदी से नहीं बात करे दैत रहैया ना। घरो में न बात कर देते ना। नहीं, हाँ। ओकरा तऽ शंखा लागैत रहै बहुत छै ही की। खराब की सोचे के चाही। जीजा साली है तऽ बात करे छै तऽ की भऽ गेलै? लेकिन दीदी के ना मन में बहुते ने गलत पाप रहै छै। पाप रहै छै ना। हाँ। तऽ कहै छै, कहियो हम साँचे कर लेबै ने तऽ मन ठीक भए मन ठीक भए जेतै। हाँ। ई एना होता, भाई के बियाह कर लेबै ना, ओ मने ठंडा देतै। नहीं तऽ अहाँ से बियाह करबै ना आ जीजाजी, हम नहीं लेब, हम नहीं यहाँ से पहले। ले लेलियै? हाँ। अच्छा, ठीक छै, कोनो हम बात यहाँ के लगा दै छी। नहीं। हाँ, कोनो बात नहीं आ। जीजाजी के ओ। पैर कतेक नीक छै, मन करे कि छुइते रह जाइ छै ना। जीजाजी, आराम लागे ने हम छुए छी तऽ? गतर गतर में तऽ गर्मी आबि गेलै। गर्मी आ गेल की? एकदम नस नस मे। कहै छै कि एकटा कोन गीत छै ने या, कोन गीत छै ये? आ अहाँ गाओ ने, हम लगाबै छी। जैसन सोचले रह वैसन धनिया। धनिया की साली? आ, हा, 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 अहाँ के तखन दीदी पर ध्यान रहे। आ फिर से गाओ। जैसन सोचले रहले वैसन साली मोर माने, सागर न गोर मारे हो। जीजाजी, अहाँ बड़ नीक गाना गालै छी। तब आ केना लागै हमरा? अरे वाह! मन तऽ आ अहाँके बहिन के यऽ हाथ खरकटल यऽ, अन्ना के हाथ लगबैत रहिए ना। साला ओरा दे गोपा ओ पीठी। जिंदगी भर की करे छै पता हवे? वन में जाय छै, पत्ता चुनै छै, घास काटे छै। अहाँ तऽ ओहन आदमी कोने हाथ में रहै छै? अहाँ अरे कतऽ जाइ छी? नहि ने जाइ छियै। अहाँके हाथ बड़ ला ना, नरम। अंदर तक लगा दै छी। हाँ, लगा कैस का। कथी लागैया की? की कहब, हाँ। अंदर वाला बात छियै। अहाँके बहिन कने हम कुछो कहि देने छी कथी ला, तऽ ओकरा ले बेसी हम सुते बैठे काम पर चल जाइ छियै। हाँ, भले चल जाइ छी की, छोड़ देबे ना करत की। ताहि दुआरे कहलियै आहू उठा राखू ने आ। हम छी ना की। गुदगुदी लगै छै ये। ओ आ अरे वाह, मन जीजाजी, तऽ होइ छै कि जे सुनू ना। पकड़ के धर ली या कोरा में लऽ जाके सुति रही। नहा का चलब बाप अपना रे दुका बाप। सिनेमा देखे की। हाँ। चलबै कोन ना? कोन कोन कोन? लागल छै भोजपुरी सिनेमा, चलब देखी। भोजपुरी निरहुआ सटल रह। हाँ। की? ठीक। हाँ। ठीके बात आ कर। सुन जीजाजी, हाँ। दीदी के कहबै हाँ। कि हम जाइ छियौ काम करे, हाँ। आ हम कहबै हम पढ़े जाइ छियौ, आ दुनू के मिल के सिनेमा देखे चल जेबै। अरे वाह। हे यौ, साबुन से नहाय छै तऽ ई कथी से नहा रहल छी यौ? हैं, ई बजर खसुआ के तऽ लगै छै दिमाग दिमाग आर तोहर सही छौ? साबुन नहि छियै। रे बजर खसुआ, ई भेलै साबुन, ई भेलै कि ऊ भेलै? आ गे, तू की करै छलियै तऽ गे? गे, हमरा कहलकै साबुन लगा देबला तऽ हम लगाबे आयल आ छलियै। छोरी के एहि दुआरे ने हम जे छै से मंगबैत रहै छियै, आ तब जे तोरा जे मंगेलियो तऽ इएह जे छै से हाल तू करैत रहै छी। आ ने सुनू ने, कहै छी। बजर खसुआ, तोरा कोनो जे छै से चक्कर जब छोड़ी ने, सुन तऽ, सुन दे तऽ। अगे तू कुला एना किया कहलियै ना पहिले गुस्सा ई गए ओए। गे माँ, ई छाउ गोबा। अरे, ई बर्तन मांजे ला हम रखने रहियै। अरे सुन ना गे, आब तऽ मन नहीं छै घरवाली की। हले हले ले, हम हमे तोरा आगो बर्तन ई आगो बर्तन भागो। छै। ए रुक ना गे, खोल एगो छाला गो देना छै गे। तू साबुन से नहीं लहेबी तऽ ला हम रुकू जे छै ना। ला, बर्तन छै, भात आगो करे वाला छै, बा। दालि करे वाला छै, ला ला ला। ए रुकू ना, आगो भागो, आगो आगो। बर्तने जमा जैते तऽ बर्तने मारि दै छियौ। सर में माँ तऽ मेघ तऽ मारबी तक ई बजर खसुआ। तू साबुन तोरा हम देलियो रहे, देखी तऽ एतेक दाम के हैं, आ तब तू साबुन नहि लगा कऽ, आ तब ओहि छौड़िया से तू कथी लगबै छली रे? अनक सुनू ना, कहै जब छी। हमर बहिन आबै छै तब ई बजर खसुआ पागल भऽ जाइ छै। हमर बात एकोटा सुनबे कर। ला रे, इएह नूरा से जे बर्तन माज छै, इएह से तोरा देह के मारि दै ओ छौ। रुकू ले। ना, रुकू ना। आब रुकू ना। साबुन तोरा हम लगबैये नहि देबौ, जोर ला रख बजर खसुआ, आब तोरा चल लहा तू आब। अने सुनू ना। बोल ले। कहै छलू, अहाँके बहिन के हाथ में जादू छै की? अरे बजर खसुआ, एकर मतलब कुछ चक्कर चललै हन। अने सुनू ना। तोरा जे छै एहिठाम छै अहाँके बहिन ये ना, हाँ। से नीक से रगड़ै छलै ने, तऽ हम कहली कि अच्छा, तू चिकन पानि से नहा ले जल्दी, चल ले जल्दी। आब जे छै ना, हम तऽ कहियो न ले आब। नहीं लेबी, नहीं रहबी। अहिना रहबै, अहिना जेबै, आ के तऽ घर वाली लेलकै ने। हले। ये आगो। हले ला। नहीं रह, हले ला। आगो। ले बजर खसुआ। निजाद रहे ओकर सो मिटा। बोल तऽ इएह चप्पल लऽ कऽ घूम। आगो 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 आगो। एहन केहन कुकार में जे छै से आबि गेल से नहि जाय। अबे छू तऽ हर तहिने। तोरा कहियो नीक नहि हेलो गे। हमरा नहि नीक हेतै, तोरा नीक आगो हेतौ। आगो आगो आगो, आब ने, आब ने, आगो आगो आगो। आ चप्पले तू आब खाय वाला छी, ई घर वाला छै कि बजर खसुआ छै? माये ये ले। जाइ छै ओकरा आ मार तोरा कतऽ राखबो। कथी भेलै? की भेलै? कथी लए एना करै छौ? देखियौ, हमर बहिन अइलै हन, एहि लए हम कते दिन नहि मंगबै छलियै, हरदम देखी। ए, की भेलै? हमर भाय मुँह देखै छियै, ओ बाबा। बर्तन मले वाला छाउर लगल छै। माय, की छाउर कहलक? लगा मोले छलै सुनियौ। एकरा। आइ जे छै से बर्तन हम मांजै छलियै, ठीक छै, से छाउर रखने रहियै, हमरा बहिन के मंगा लेलक हन, हम छलियै किचन में खाना बनबै, ई बजर खसुआ ई छाउर लऽ लऽ कऽ सौंसे देह में लगा लेलकै हन। ये अपने से लगेली रे? नहि, हमर बहिन एलै, नौकरे दिया लगबै लए। की आ कहै? कहैया कि आब हम कहियो ने नहेबै, हम एनाही रहबै। झूठे कहै छै। ये रे बकलेल हा, यही ला हमरा कोख में तू जनमली रे। ये एना करबी तो? हाँ अरे, तोही जा सायर देखली, तोही जा बोह देखली रे। हाँ। तोरे जा सायर छै कि और लोग के सायर छै? माँ, हाँ? आब इएह फैसला करथिन, आ हम जाइ छी, एहन मुँह तऽ मुँह पकड़ कऽ तोड़ि दतू रहे। फैसला करथिन हम- महाभारत एना की। सुना ना की? की हेतै सायरे छलै मजाक केना हेतै नहीं ना आना सुन केना गे। मजाक केलकै अहाँ देखथिन रहे तब जाके इएह पीटा लगथिन रहे आब इएह बेटा सब तऽ फरियाथिन बहिन तऽ तोरे छल केहन छल नहि छल तऽ तू जान हमर हमर बहिन नीक छै किसिम हिनकर के छै। बेटा कुकर्मी जे छै से बहुत के मन धर कोन पर का दाइ करी लए मारै छौ ओकरा कल्ला मारै हाँ छी रे नहि गे माय झूठे कहै छौ। लहाने लहाने कथी लहाने लहाने अरे छोड़ दे छोड़ दे जा छोड़ दे अरे ला निक साला अरे छुदा कही लहाने अरे सुन ना। लहाने अरे एतेक सुन ना। दाम के हम साबुन आनि कऽ देलहुँ हँ आ से साबुन नहि लगा की कहै छै छाउरे सब इएह पेन के रहबै इएह लहा के रहबै मुँह मे का कोचि देबौ अरे सुन न कहै छोड़ छौ दे छोड़ दे साबुन लगा के लहा निक से सफा कर। हमर बात पहिले बुझली की बुझू की बुझू की बुझू की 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 बुझू बाप रे की बाप बुझू? छोड़ दे साइरे रहे ना बिटी धर से इनका बेटा छन बेटा से के झड़ छै इनका लहथिन ये ई तऽ हमर बात के बुढ़िया विश्वासे ने करत रहै छै साक्षात जाइ काली छी के रूप ले रहल छौ गे अखनी। अच्छा की भेलै से कह दू कथी लए तोरा ई हंडी औनै छौ मारै छौ गाड़ी आबै छौ बात तऽ जरूर कुछ भेल हेतै। हम लाए छलियो। हाँ। ओना से एलो ई डाकनी कहलिए हमरा कने साबुन लगा दिया वो औस देलको हमरा। वएह भए जे तोरा छौ हाँ। गोबा यार लगा देलको अपन बहिन के ना। बड़ी के ना कहै छौ। हाँ, बड़ी सुधार खा बड़ी बिलटौआ हमरा थाहे ने भेटै कहबै लाल लाल पर दे के सभा करम जाइ छी या लए के खाना खैया खेनो छै मुँह केहन लगै। गोबा कतौ भए गेलै राख लगो गे। अगो सीताराम सीताराम आब जाइ छै हम जोगिए बनि जेबै नहि जेबै ओकरा घरे नहि जेबै जो।